जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन दरभंगा के मिर्जापुर स्थित जे ओमेगा स्टडी सेंटर छै ताहिमे छी और सेंटर के जे फाउंडर छथि सुमन कुमार ठाकुर हमरा सब संगे छथि। हुनकासँ बात करब और जानब जे आब जे हिनका सबके सेशन स्टार्ट होयवला छनि 2023-24 के, ओकरा बारेमे कनि विस्तार रूपे बातचीत करब। तऽ सर, केना की स्टार्ट हेतै और की प्रोसेस छै? स्नेहा जी, सबसँ पहिले अहाँके ओमेगामे स्वागत। आओर नव जे सेशन स्टार्ट होबऽवला छै 2023 2025 इलेवेंथ ट्वेल्थके लेल आओर 2023-24 जे ट्वेल्थ मूविंग बैच छै, साथमे प्री फाउंडेशन 7, 8, 9, 10के लेल भी हमर सबके प्री फाउंडेशनके बैचेज छै। तऽ नव सेशनके लेल हमर सबके जे तैयारी अइ, जे प्रोग्राम अइ, ओमेगा स्टडी सेंटरमे एडमिशनके लेल एकटा मानक छै जे अहाँके ओटीएससी टेस्टसँ बच्चाके गुजरऽ पड़ै छै। ओटीएससी टेस्ट फरवरी, 12 फरवरीके हमसब कंडक्ट केलहुँ, जेकर रिजल्ट एलै। एडमिशनके प्रोसेस भी लगभग कम्प्लीट छै। किछु क्लासेसमे एडमिशन अखनो ऑनगोइंग छै आओर किछु मेधावी बच्चाके लेल अखनो प्री फाउंडेशनके हम अखन बात कऽ रहल छी। क्लास 7, 8, 9 आओर 10मे हमसब जे बैच स्टार्ट कऽ रहल छी, ओ 6 अप्रैल 2023सँ स्टार्ट भऽ रहल छै। आओर प्री फाउंडेशनमे हमसब लगभग सब सब्जेक्टके कवर कऽ रहल छियै, जाहिमे साइंस, मैथ्स हमर मेन प्रायोरिटी पर अइ, लेकिन सङ्गे ओकरा हमसब इंग्लिशो कऽ रहल छी आओर एसएसटी भी इसकुल सिलेबसके लेल हमसब काज कऽ रहल छी। तऽ 6 अप्रैल 2023सँ हमर सबके प्री फाउंडेशन स्टार्ट भऽ रहल अइ। सङ्गे हमसब जे मेन फोकस अइ फाउंडेशन कोर्स पे, तऽ 11 12 2 ईयर कोर्स जे होइ छै, ओकर हमसब एडमिशन अखन लऽ रहल छियै। क्लास टेंथके फाइनल एग्जाम, बोर्ड एग्जाम चलि रहल छै। 21के कम्प्लीट छै एग्जाम, लास्ट पेपर छै। आओर 13 अप्रैलके, 13th of April 2023 से हमर सबके नव बैच स्टार्ट भऽ रहल छै। जे बैचके खासियत छै जे जेईई आओर नीटके लेल, that means कि फिजिक्स, केमिस्ट्री, मैथ्स लेबऽवला जे बच्चा छथिन हुनका लेल आओर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी बच्चा जिनकर छनि सब्जेक्ट, हुनका लेल अलग अलग बैच छै, सेपरेट बैच, जे फाउंडेशन लीडर बैच कहल जाइ छै ओमेगाके। तऽ लीडर बैच पहिल आ दोसर, दूटा नीटके प्रिपरेशनके लेल आओर दूटा आईआईटी प्रिपरेशनके लेल हमसब 13 अप्रैलसँ शुरू कऽ रहल छी। आओर सेकेंड जोन फेजके जे बैचेज छै, ओ 20 अप्रैलसँ हमसब फेर दू दूटा बैच प्रारम्भ कऽ रहल छी। तकरा बाद आगे फर्दर फेर हमसब देखबै। अखन हमसब 13 अप्रैल आओर 20 अप्रैलके फाउंडेशन बैच स्टार्ट कऽ रहल छी इलेवेंथ ट्वेल्थके। सङ्गे एकटा आओर बात जे हमसब ट्वेल्व मूविंग जे बच्चा छथिन, इलेवेंथ जे ट्वेल्वमे जा रहल छै बच्चा, ट्वेल्व मूविंग बच्चाके लेल हमसब 27 मार्च 2023 से अखन आबऽवला जे ओहिसँ बैच स्टार्ट भऽ रहल छै। सङ्गे हमर सबके टारगेट बैच स्टार्ट होबऽवला अइ। टारगेट जी के बैच हमसब स्टार्ट कऽ रहल छी, जे 28 अप्रैलसँ शुरू भऽ रहल छै आओर 18 मईसँ हमर सबके नीटके टारगेट बैच स्टार्ट भऽ रहल छै। नया सालमे हमर सबके इहे कोशिश अइ कि हमसब अपना रिजल्टके बेहतर करऽके लेल मतलब प्रारम्भसँ ही हमसब स्टार्ट कऽ ली। एकटा नव फैशन छै जे टेंथ बोर्ड एग्जाम भेल तऽ बच्चा एक महीना छुट्टी पर अइ, रिजल्ट आयत तहन तैयारी हेतै, तऽ से विशद छै। कनि मने पैघ सिलेबस छै इलेवेंथके, तैयारियो बड टाइम मङ्गै छै। तेँ हमसब 13 अप्रैलसँ फाउंडेशनके कोर्स स्टार्ट कऽ रहल छी। एकटा आओर चीज जानब सर कि ई फाउंडेशनके जे कोर्स अहाँ सब स्टार्ट कऽ रहल छियै, तऽ ओटीएससी कऽ कऽ टैलेंट सर्च वाला एग्जाम भेलै, पर जे बच्चा सब आब बचि गेलखिन, मानि लियौ ओ नहि ओ एग्जाम दऽ पेलखिन, तऽ हुनका सब लए की प्रोसेस छै? केना फेर ओ सब, मतलब अगर आब ओ सब एडमिशन लेबऽ चाहथि या एग्जाम दऽ कऽ, तऽ हुनका सब लए की प्रोसेस? प्री फाउंडेशनमे एडमिशन तऽ तनि मुश्किल छै, चूँकि ओमेगाके पास प्री फाउंडेशनके सीट बहुत लिमिटेड छै। एडमिशन काफी भऽ चुकल छै। तैयो एहन कोनो बच्चा जे काफी मेधावी होथि, ओटीएससी से वञ्चित रहि गेला हँ, हुनका लेल हमसब स्पॉट टेस्टके भी आयोजन करै छियै। आओर बट प्री फाउंडेशनके अलावा फाउंडेशन या ट्वेल्व मूविंग या टारगेट जे बैच छै, एकरा लेल एहन कोनो बात नहि छै। चूँकि हमरो सबके जानकारी अइ जे टेंथ बोर्ड अखन चलिए रहल छै, बहुत सारा एहन बच्चा छथिन छथि जिनकर एग्जाम ओटीएससी मे नहि भऽ पायल, तऽ हमसब फेरसँ एग्जाम लऽ रहल छियै। आओर 21के बाद हमसब फेर एकटा डेटमे एकटा एग्जाम कंडक्ट करब। सङ्गे हरेक संडेके हमरा ओतऽ स्पॉट राउंड एग्जाम सेहो टा होइ छै, तैँ हुनका घबरायके कोनो बात नहि छै। फाउंडेशन आओर टारगेट बैचके लेल हमरा ओतऽ अखन बहुत सारा ऑप्शन छै, लेकिन कंडीशन ई छै जे पहिल बैच जे हमर सबके 13 अप्रैलसँ स्टार्ट होइ छै, जेकर एडमिशन हमसब काफी आगू बढ़ि गेल छी, दुनू बैच लगभग लगभग कम्प्लीशन पर छै। तऽ एहिके इच्छुक जे कोनो अभिभावक छथि, जे कोनो बच्चा छै, हँ, ओ सब इमीडिएट कॉन्टैक्ट करता। 21 से 13 अप्रैलके बीचमे कॉन्टैक्ट करता। अगला बैच फेर हमसब 20के स्टार्ट कऽ रहल छियै। ओकर तैयारी भी लगभग अगला वीकसँ हमसब स्टार्ट कऽ रहल छी। तऽ तैँ कनि स्टार्ट फर्स्ट स्टार्ट, मतलब फर्स्ट स्टार्ट फर्स्ट सर्वके जे छै, तऽ आईआईटी आओर नीटके जे प्रिपरेशन छै, सिर्फ कहऽके लेल नहि छै। Number of chapters physics, chemistry, biology, physics, chemistry, मैथ्समे अपने देखबै तऽ बड्ड ज्यादे छै। टेंथसँ लगभग 3 टाइम्स ज्यादे सिलेबसके विड्थ छै। साथमे डेफनेसमे बच्चाके न्यूमेरिकल क्वेश्चंसके प्रैक्टिस करऽ पड़ै छै। ई सब टाइम कंज्यूमिंग छै। तऽ तैँ हमसब आग्रह करै छियै आओर बहुत जागरूक बच्चा भी आजकल छथि आओर गार्जियन, अभिभावक भी बहुत जागरूक छथिन। सोशल मीडियाके जमाना छै। तैँ पहिल बैच, दोसर बैच, ई सब बहुत इम्पोर्टेंट छै बच्चाके लेल। आओर तैँ हमर प्रयास हर एक साल रहल हँ। ओमेगा अपन प्रारम्भसँ ही 13 अप्रैलके ही बैच स्टार्ट करै छै। कोरोनामे सिर्फ एक साल हमसब डिस्टर्ब भेलहुँ, अन्यथा हर एक साल हमसब 13 अप्रैलसँ बैच स्टार्ट करै छी। एकटा लैंडमार्क भऽ गेल छै। तऽ तैँ पहिल बैच हमर 13 से, दोसर बैच हमर 20 अप्रैलसँ आओर एकर एडमिशनके प्रोसेस चालू छै। इच्छुक गार्जियन, इच्छुक बच्चा आकऽ एतऽ टेस्ट दऽ सकै छथि, एडमिशन लऽ सकै छथि। एकटा आओर जे चीज हमरा इम्प्रेस केलक है, चूँकि बात ई होइ छै कि अगर कोनो भी सरकारी स्कूल या कोनो एहन जगह जे इंस्टीट्यूशन छै, तकर लेवल अगर खराब रहै छै, तऽ लोक इएह कहै छथिन जे हुनका कहियौन अपन बच्चाके पढ़ा कऽ देखथिन, तहन बुझबनि जे एतऽ पढ़ाइ बड्ड नीक होइ छै। तऽ हम ई देखलहुँ कि अगर एहि इंस्टीट्यूटके फाउंडरके अपन बच्चा एतऽ पढ़ि रहल छनि, तकर मतलब एतुका जे लेवल छै से टेस्टेड मानल जा सकै छै। एहिपर की कहऽ चाहब? ई ओना बहुत व्यक्तिगत सवाल छै, लेकिन चूँकि अहाँ देखलहुँ हँ, हमर बच्चा जे अइ ओ एतहिके स्टूडेंट अइ आओर आइसँ नहि स्टूडेंट अइ, ओ क्लास 7 से। चूँकि ओमेगा प्रारम्भ होइ छै, तऽ क्लास 7 से एतऽके स्टूडेंट अइ ओ। आओर कोनो अभिभावकके बच्चा ओतने हुनका लेल प्रिय होइ छै, जतेक हमर अपन बच्चा हमरा लेल प्रिय अइ। आओर हमर शुरूसँ रहल हँ, जे कोनो संस्थासँ हम जुड़लहुँ, आइ ओमेगाके हम संचालकके भूमिकामे छी, हम अहाँके समाजमे कोनो बच्चाके बोलाबऽमे तभी सक्षम छियै, हमर अधिकार तभी तक अइ, जब तक हम अपना बच्चाके लेल भी एहि संस्थाके योग्य मानै छी। जँ एहि संस्थाके हम अपना बच्चा ला योग्य नहि मानबै, तऽ हमर कोनो नैतिक अधिकार नहि अइ जे हम किनको कहबनि जे ओ अपन बच्चा एतऽ दऽ दैथ आ हम अपन बच्चाके कतहु बाहर भेज कऽ पढ़ाबी। तैँ जँ साइंस फील्डमे हमर बच्चा आगू किछु करऽ चाहत आओर जब तक ओकर पढ़ाइके दायरा ओमेगाके दायराके अन्दर रहतै, तऽ ओना ई कहऽके बात नहि छलै, अपने सवाल उठेलहुँ तैँ हम कहि रहल छी, तऽ ओमेगेमे पढ़तै। ओहि लए ओमेगाके अपन लेवलके, बच्चाके लेवलके जतेक ऊँच करऽ पड़ै, ओहि लए हमसब कृत संकल्पित छी। हरेक साल हमर रिजल्ट एहि बातके आश्वासन अहाँके दऽ रहल अइ। हमर विश्वसनीयताके मानके हमर रिजल्ट अइ। हम बाँकी कोनो अप्रोच हमरा ओतऽ एडमिशनके नहि छै। नहि हम किनको कॉन्टैक्टमे जाइ छी, हमर नहि कतहु सेमिनार होइए, नहि कोनो एहन प्रचारके हम हथकण्डा अपनबै छी। हमर एकेटा कहब अइ, जे हमर बोर्डो बैनरपर लिखल अइ, हमहूँ अपनेके बार बार कहि रहल छी जे हमर रिजल्ट अहाँ देखियौ। हमर रिजल्ट जँ अहाँके सन्तुष्ट करैत होइ, तऽ अहाँ अपन बच्चाके हमरा ओतऽ दिअ। हमर रिजल्ट हमरा बड्ड सन्तुष्ट कऽ रहल अइ, तेँ हम अपन बच्चाके एतऽ देले छी। बहुत नीक बात अहाँ कहलियै जे अहाँके रिजल्ट देखयके छै। कोनो भी अभिभावक जे छै से पर ईयर रिजल्ट देख सकै छथि। आओर जे सेशन स्टार्ट होयवला छै, एखनो अगर किनको बच्चामे टैलेंट छनि आओर ओ टीएससी एग्जाम नहि दऽ सकलथि हँ, तऽ फाउंडेशन कोर्स लए, फाउंडेशन कोर्स लए ने सर, ओ एखनो आबि सकै छथि आओर एतऽ एडमिशन लऽ सकै छथि। तऽ जरूरी छै, जाहि तरहे ओमेगा स्टडी सेंटर आओरो बहुत रास, हम चाहब कि एहन आओर इंस्टीट्यूट एतऽ खुलै आओर एतुका जे बच्चा सब छै तकरा असल गाइडेंस भेटै आओर ओ सब बहुत दूर तक जा सकथि। आओर जे एक्चुअलमे बच्चाके प्रिपरेशन चाही, जे बेसिकसँ लऽ कऽ, फाउंडेशनसँ लऽ कऽ जे अपर लेवल तकके तैयारी छै, ताहि पर ई इंस्टीट्यूट खरा उतरि रहल छथि। तऽ हमरा लागैत अछि कि अभिभावक सबके चाहियनि जे आगू बढ़ि कऽ अपन जगह पर बच्चा सबके पढ़बियौ एहन एहन इंस्टीट्यूटमे आओर ओ सब आगू बढ़त तकर कल्पना मात्र कऽ कऽ। कियाकि बाहर भेजनाइ मतलब बहुत रास चीजके सोचि कऽ लोक रुकि जाइ छै, कदम रुकि जाइ छै पेरेंट्सके कि नहि, केना पार लगतै। लेकिन अगर अहाँके अपन जगह पर एहन तरहक पढ़ाइ भेट रहल अइ आओर गाइडेंस भेट रहल अइ, तऽ हिम्मत जरूर बनि जाइ छै। आओर हमरा लागैत अछि कि पेरेंट्स सब आगू बढ़िओ रहल छथि। की सर? 2015 से हम दरभंगामे छी आओर 2015 2023के बीचमे कोनो समानता नहि छै नंबर ऑफ स्टूडेंट, बच्चाके क्वालिटी पढ़ऽके। आओर सबसँ नीक बात ई छै जे गार्जियनमे हुनका लेवल पर बहुत जागरूकता छनि। गार्जियन आके पूछै छथिन फाउंडेशन कहियासँ स्टार्ट भऽ रहल छै, प्री फाउंडेशन कहियासँ स्टार्ट भऽ रहल छै। जेना अखनो हमसब 7, 8, 9, 10 हमर एडमिशन लगभग क्लोज अइ, लेकिन किछु जे मेधावी बच्चा छै ओकर गार्जियन लऽ कऽ अबै छथिन, कहै छथिन जे अहाँ बच्चाके देख लियौ, बच्चाके मैथ्स बड्ड नीक छै। बच्चा मैथ्समे मने सबसँ नीक ई बात लगै छै जे गार्जियन कहै छथिन जे मैथमे बच्चा कोन कोन बुक टच केलकै, फिजिक्समे बच्चा कोन पब्लिकेशनके बुक सॉल्व केलक। ई बात सब 2015, 16, 17 नहि देखऽके भेटैत रहै। आब बच्चाके IIT भेजऽके लेल, नीट भेजऽके लेल पहिलेके गार्जियन बस सोचैत रहथिन, आबके माँ बाप काज करै छथिन। आओर अखनो हमरासँ जते अभिभावक जुड़ल छथि, एहि संस्थासँ जते बच्चा जुड़ल छै, तऽ जो एहि परिप्रेक्ष्यमे कही तऽ 2015, 2023 बहुत बड़ा अन्तर छै। आओर इहे चीज हमरा सबके लेल उत्साहवर्धक अइ। आओर हमरो जे पढ़ाइके सिस्टम अइ ओहिमे फिजिक्स, केमिस्ट्री, मैथ्स या फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीके जे पढ़ाइ छै, मूलतः अगर देखबै तऽ साइंस जँ रटऽ रटाबऽ पर चलि आबी तऽ साइंससँ ज्यादे नीरसता कोनो सब्जेक्टमे नहि छै। तऽ तैँ एकरा सरस बनाबऽके लेल हमहूँ सब बहुत प्रयोग करै छियै। बच्चाके तरह तरहसँ उत्साहित केलहुँ। अभिभावकके पेरेंट्स जे मीट हमसब करै छियै ओहिमे बच्चाके हर एंगलसँ हुनका रिपोर्ट देबऽके कोशिश केलहुँ। सुरक्षा जे छै ओहिमे बच्चा कैंपसमे अबिते गार्जियनके मोबाइलपर मैसेज भेटै छनि जे अहाँके बच्चा ओहिमे कैंपसमे, कि ओहो आश्वस्त रहै जे नहि, बच्चा हमर पहुँच गेलै ओतऽ। तऽ तैँ मने हर तरहे हमसब चाहि रहल छी जे गार्जियन हमर सन्तुष्टिमे रहथि। आओर जतऽ रहलै संस्थानके रिजल्ट, तऽ रिजल्ट ही कोनो संस्थानके मानक होइ छै। तऽ सब व्यवस्थाके रखितो चूँकि बचियाके संख्या एतऽ ज्यादा छै आओर माँ जानकीके धरती छै आओर बचिया एते मने प्रतिभाशाली बचिया सब छथि एतऽ, साथमे लड़का जिनका इंजीनियरिंगके रुझान बड्ड छै एतऽके बच्चामे, बचियाके मेडिकलके रुझान बड्ड देखऽ लए भेटै छै। तऽ ओहन बच्चाके लेल स्टडी, सेल्फ स्टडीके लेल हमसब एतऽ हॉल बनेले छी। मने एतऽके परिप्रेक्ष्यमे एकटा इश्यूज भऽ रहल छै जे किनको घरपर पढ़ाइके व्यवस्था नहि छै, माहौल नहि छै, नम्बर ऑफ मेम्बर्स फैमिलीमे ज्यादे छथिन, तऽ ओहन सारा बच्चा लए हम एतऽ लम्बा लम्बा हॉल बनाकऽ रखले छियै स्टडी रूमके। आबिकऽ भरि भरि दिन बच्चा बैसै छै एतऽ, भरि दिन ओ एतऽ पढ़ाइ करै छै। साथमे रैंकर बिल्डिंग हम रखले छी, जे बड्ड मेधावी बच्चा छै हुनका पेरेंट्ससँ बात केलहुँ, ओकरा लऽ कऽ 24 आवर हमसब प्रैक्टिसमे रहै छी। तऽ रिजल्ट जे समर्पण मङ्गै छै ओहि तरहके समर्पण हमरा मैनेजमेंटमे अइ। हमर जे टीचर्स फैकल्टीके टीम छथि हुनकामे ओ समर्पित टीम छथिन, अपडेट अइ। अखने देखबै कि एहि सालके जते हमर बुक्स अइ, चूँकि हम स्टडी मटेरियल इंस्टीट्यूशनके अपन रखै छी 7 टू IIT medical तक, तऽ हमर study material every year revised होइ छै। जे जते अपडेट छै, सिलेबसके अपडेट छै, क्वेश्चनके डेप्थनेसके अपडेट छै, तऽ सब अपडेट हमरा स्टडी मटेरियलमे भेटै, बच्चाके सब किछु सिस्टमेटिक रहै। तैँ प्री फाउंडेशन, फाउंडेशन या टारगेट जे भी हमर बैचेज अइ या 12वींके बैच 27 मार्चसँ हम शुरू कऽ रहलियै, तऽ एहिसँ जुड़लाके बाद गार्जियनके आओर ज्यादे जानकारी भेटै छै अपडेटेड क्वेश्चनके, टेस्ट सीरीजके। हमरा ओतऽके टेस्ट सीरीज बड फेमस छै। बच्चा एतऽ टेस्ट सीरीजमे नम्बर ला कऽ अपना आपके मानि लै छै जे एहि लेवलपर हम छी। तऽ एहि सबके बनाकऽ राखऽमे जे संकल्प छै संस्थानके, ओकर भरोसा हम देबबै छियनि सब अभिभावकके। आओर बच्चो एतऽके पहिलेके अपेक्षा बहुत उत्तरोत्तर विकास भेलै बच्चाके लेवलमे, पेरेंट्स बहुत अवेयर भेलखिन हँ। आओर एहि तरहे कहि सकै छी कि सब चीज उठाव पर छै आओर भविष्य नीक छै, एतऽके भविष्य नीक छै। तऽ सुनलहुँ अपने सब आओर सही बात कहलथि है कि स्टूडेंटके संग संग जे गार्जियनके, जे पेरेंट्सके जे अवेयरनेस छै ओहो जरूरी छै। जनरली हमसब बंगालमे ई चीज देखैत रहियै जे माता पिताके बेसी पता रहनि जे बच्चा कोन बुक पढ़ि कऽ जा रहल छै या कोन टेस्ट दऽ कऽ एग्जाम दै लए जा रहल छै, लेकिन एतुका पेरेंट्समे एहन बात देखऽ लए भेट रहल छै। तऽ ई बहुत नीक काज भऽ रहल छै आओर हमरा लगैए एहन एहन स्टूडेंट, एहन एहन इंस्टीट्यूट अगर काज करैत रहैत तऽ पेरेंट्स अवेयर सेहो भऽ जेता। आओर सेल्फ स्टडी वला हॉल सेहो देल जा रहल छै। जरूरी नहि छै हर बच्चाके अपना घरमे माहौल सपोर्टिव भेटै, लेकिन अगर इंस्टीट्यूट सपोर्टिव भेट रहल छै तऽ बच्चा जरूर आगू बढ़त। तऽ बनल रहू हमरा सब संग, फेर कोनो एहने संस्थान संग अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, दरभंगा।